खुश रह, बैठ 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 बैठ। Thank you sir. आ, सब गोरा आबि गेलही? अच्छा, तऽ सबसँ पहिले हाजिरी बना दै छौ तऽ रजिस्टर। हँ, सब कोई के हाजिरी बना दै छियौ, ठीक छै? चल गुटका। जी सर। ठीक, आयल छै छोरा। शिखरा। Yes sir. ठीक। राजनिवास। Yes sir. पनपनाग। Yes sir. हंसता है रे, हंसता है, चुत्तर तोड़ देंगे मार करची से। हम बहुत खच्चर मास्टर हैं, नहीं बुझता है। बजबे कर है। बड़ बजे है स्कूल में। अच्छा रुक ना, इलाज करै छी, अखन सवाल देने छलियै। चल ठीक छै। पान पत्ता। जी सर। सुपारी लाल। जी सर। हाँ सुपारी, आ देखो कितना अच्छा बच्चा है, तुरंत खड़ा होके टैलेंट में बहुत बचता है। हाँ ठीक है। तुलसी 500। अरे बहुत हंसता है, बहुत हंसता है छोटा, हम बुझते हैं तुम्हारा खेला बेला। सर बना है इसलिए। ठीक है, तो अब ये बताते हैं तुमको। चलो आखिरी में रह गया मीठा पत्ता। Yes sir. हाँ ठीक है, मीठा पत्ता। चलो ठीक है, तुम लोग को कल सवाल दिया था? हाँ सर। याद किया? जी सर। बताओ, चांद दूर है कि दिल्ली दूर है? चांद। दिल्ली। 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 ये छोरा ठीक बोला, तुम लोग गलती बोला। गधा है, यही याद करके आया है। चांद दूर है न रे? हाँ। नहीं, दिल्ली दूर है। चांद। चांद तो हम लोग देख लेते हैं, दिल्ली देखता है? नहीं। सब दिल्ली दूर हुआ ना? जी सर। हाँ, फिर कहता है। ठीक है, चलो। तुम्हारा सवाल था, एगो बकरी को 1 किलो आटा देंगे तो क्या किलो खाएगा? गलती, वो 2 किलो खाएगा। बुझा? हाँ ठीक है, ऐसे याद करना। अरे हम भी पढ़े हैं, तुम्हारा तोहर बाबूजी सबके साथे पढ़े, हम उस जमाना के मास्टर हैं। आइ काल्हि के मास्टर है कोनो? हम बहुते पढ़े हैं, स्टील गिलास से पढ़े हैं, शीशा वाला गिलास से पढ़े हैं, गिलासे गिलास पढ़े हैं। ठीक है। हेलो, ABCD किसको आता है? सबको आता है? जिसको नहीं आता है, और तुमको नहीं आता है, चलो इधर आओ, किताब लेके आओ इधर। चलो तू खड़ा होकर उसको पढ़ाओ ABCD। A A B C। है गधा, बैठो बैठो, गलती पढ़ाता है। आओ इधर आओ, हम पढ़ाते हैं, खड़ा रहो यहाँ, इधर खड़ा हो जाओ ऐसे, वो लोग भी देखेगा ना तुमको जी। पढ़ो। A D C B G F H K W Z Y X। हो गया? जाओ पढ़ो, बैठ के याद करो। अच्छा, अब तुम लोग देखा, हम जो ABCD पढ़ाता है, धूड़झाड़ पढ़ाता है। हम बहुते आंगन आड़ी बाड़ी में पढ़े हैं, चरवाहा विद्यालय में पढ़े हैं, कौन कौन गिलास में नहीं पढ़े हैं। हमरा से तेज मास्टर कत भेटेगा? हमरे नाम है रमफलवा मास्टर। आज तक सब मास्टर पास हो गया, लेकिन हम अपना जगह जगह पर है, तब हमको कोई कमजोर बुझता है। हाँ। मास्टर साहब गोर लागैले। गोर लागू, गोर लागू। कहली कि जे एके क्लास में नहीं 12 मरतबे फेल छै। अहिने बा। सुनलियै तऽ अहाँके बहुत नाम सुनै छी जे रामफल मास्टर जे छथिन पढ़ै में कमजोर छै जी। हाँ, बुझि गेलियै, तब 12 बेर फेल भेलै ना। एकरा तऽ कनि बढ़िया से पढ़ा दियौ। हाँ, कि अहि हमर काज की देखियौ, हमर विद्यार्थी सब केहन पढ़ि पढ़ि कऽ टैलेंट छै, एकदम धुरझाड़ पढ़ै छै, कबड्डी कबड्डी जकाँ अंग्रेजी और के पढ़ै छै। चिंटू बाबा जे छथिन उ कहलखिन कथी जे उनका लगू नाम लिखा दियौ ग। हाँ, हाँ। रामफल मास्टर जे छथिन उ बड बढ़िया पढ़ाबै छथिन। अच्छा ठीक छै भऽ जेतै। ठीक छै। एकदम जय जय भऽ जेतै। ठीक छै, हम पढ़ा ठीक, हम देबै। जाइ छियनि ताली। हाँ ठीक छै, जाओ। जो बुच्ची बौआ पढ़ रे लेबै। रे विद्यार्थी रे, पीछे घुसको, पीछे घुसको, पीछे घुसको, बैठियो बैठियो बेटा। हाँ चलू ठीक छै। आब जे छै लऽ अहाँके कॉपी चेक करू, कथी सब लिखै छियै। अच्छा अहाँके नाम भऽ गेल पनमा खातून। आँय? यो मास्टर साहब, हमरा नाम ना घुसखोर कुमारी ने घुसखोर बाली छियै। घुसखोर? हाँ। तोरी के से बात छै। हाँ। चलू ठीक छै, लिअ अहाँके ई सवाल देलहुँ। हाँ। आ बनाउ तब ओहिमे कते गलती या कते सही यऽ तऽ हम फेरसँ बना देब। पढ़ू। आओर अहाँके नीकसँ पढ़ैके अछि तऽ हम अहाँके अलगसँ क्लास देब, तऽ बढ़िआँसँ पढ़बै, बुझलियै? पढ़ियौ, ओकरा याद करू, जल्दीसँ याद करू, पढ़ैमे तेज छियै अहाँ, पढ़ियौ जोरसँ पढ़ियौ तब ने हमहूँ सुनबै। हमरा जोर से बाजै छै तऽ याद नहि होइ छै। नहि होइ छै? नहि। तऽ एकटा काम करू, खड़ा हो, खड़ा हो, ले ले कॉपी, बैठू एतऽ, एतऽ बैठू, एना कऽ पढ़ू, एकरा याद करू। आ देखियौ एना कऽ याद करबै ने तऽ जल्दी जल्दी याद हेतै। पढ़ू। ओ सब सबटा नीचा में छै। अहाँके याद जल्दी पढ़बै, नीक पढ़बै, ताहि दुआरे हम लगमे बैठेने छी। पढ़ू ने अहाँ, बड़ नीक आदमी, पढ़ू पढ़ू, विद्यार्थी तेज भऽ कऽ तब एहन बात। पढ़ू पढ़ू। क क र प प स, पढ़ियौ ने। ट। हाँ पढ़ियौ, एना कऽ याद करू। नीचा देखियौ ने, नीचा। हाँ एना कऽ क, पढ़ियौ ने, क स फ र म। अरे बा के माय के माय, हम अपना बेटी के पढ़े लागी दे देली कि कुर्सी पर बैठे लागी। आ तऽ नीक से पढ़ै छै, साइड में पढ़बै छै तऽ सब जल्दी। बच्चा ओतऽ बैठल छै, अहाँ के मतलब एतऽ कुर्सी पर बैठ के साथ में देखियौ, पढ़ाई छै। देखियौ। एना एना की करै छियै? नहि नहि, ओ ओकरा नीक से याद कराबै छियै, ओकरा सवाल। अरे टट्टी बा टुटकी बा हे, हे। तू याद। हाँ हम कहली रहे तऽ बैठ ना दिखल लगे। अरे बच्चा सब रुक जा, रुक जा, टट्टी बा दिखा भाग। की बात है, की बात है? परदेसी पढ़बै छलियै, परदेसी बाबा पढ़बै छलियै। हाँ किया ना खिस्सा है? ए बच्चा एम्हर आबऽ, तू एम्हर एम्हर आबऽ। की बात छै? किया तू किया मारै छह सब? पढ़बै छलियै, सवाल देने छियै। की करलकै तोरा? किया मारै छह? सब छोट छोट बच्चा छै, हम सबसे बड़ छी। हाँ। एकमी क्लास में 12 बार फेल केली। हाँ कह हमरा। हम कहलियै कि अहाँके सुनली जे हम बेटी के नहि बच्चा सबके देखलियै तब ई बाबा के बड़ नाम सुनली। ले, झूठे कहियो, झूठे कहियो। ले, बड़ नीक पढ़ाबै झूठे। छै। सुनलियै हमहूँ नाम हम अहाँके देह में बच्चा भिड़लहुँ। कहलखिन तऽ हम बुझिया के देले पढ़ावे लगी। अच्छा ई टट्टी अच्छा बुझ गेलियै तोरा, एकरा हम मारि कऽ हम ई टट्टी बा। ला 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 एकरा लाठी ला। ए कनिया छोड़ दहक, छोड़ दहक, आबऽ आबऽ आबऽ, चलि आबऽ। बाप रे बाप, ई तऽ नाम खराब कऽ देलक गाम घर के। देख लियौ तऽ अहाँ सब। एखन चार से पाँच बाप, अरे बाप रे बाप, गाम घर के माहौल खराब भऽ गेलै। देखै छियै आइ काल्हि मास्टर सबके करतूत। बाप रे बाप कनिया। हाँ बाबा। तोरा जर जवान बेटी भऽ गेला, तोरा कनिको ख्याल नहीं है, कतौ बेटी के पढ़ाबऽ लिखाबऽ ला भेज दै छहक? आँय? बाबा, तऽ हम तऽ कहली जे तनी पढ़ लेतै तऽ चिकन से पास भऽ जैतै, नहीं पढ़तै तऽ बियाहो शादी में दिक्कत होइतै ना। से तऽ बात ठीके कहै छ, लेकिन ई बकलोल ही के एकरा माइंड में भूसकलही होना नामो चाही ना। रखलियै, भूसकलही जिंदगी भर रहियो गेलकै। आइ काल्हि बेटी जर जवान भऽ गेल, बेटी पर ध्यान दह, कोनो बढ़िया स्कूल में नाम लिखाब। हाँ, ई तऽ आ ई ठीके कहै एम्हर छथिन एम्हर वाला बाबा। मास्टर सब पर नहि। ध्यान नहीं दह। नहि, आब नहि। चला चला, ई चलथिन। बकलोल ही के मन तऽ होय है, एकरो मार पीट के ठीक कऽ दियै। चलथिन। बाप रे बाप।